दादा पोपा पाती पाती रे पोपा हमरा बजे टिरी रे पोक पे कर देबे चार साफ फाड़ देबो रे। दादा के धोती में भो भो, दादा के धोती में भो, हमरा धोती में भो कर मेरे सरवा चार साफ फाड़। दादा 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 पढ़ाई नामे में तू पढ़ाई नामे में घर मत चल दादा दादा पूरा हम छोड़ देबो। चल उठ उठ तोरा स्कूल जाय में तू चौरी में रुकाय छ रे, स्कूल जाय के बेर में तू चल तू हम हमर सोच आबे के पढ़ लिख के भाई आगे किछ नाम को आ से बे तू निकाल आबे चौरी में नहीं जेबै स्कूल। दादा ओ कान पकड़ के नहीं जब कान दुखा जो कि तो हम चार सा फेर दू तोरा। दादा ओ हां हमरा पेट में ना बहुत दर्द होया। बहाना छौ दर्द के और दर्द उखाड़ दू तोरा। तू स्कूल जाय पर तो हम नहीं जेबै। नहीं जबी तू चल हमरा हमरा मार भा हमरा देखा दे कैसे है तक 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 के पूछे छ के पूछे छ के पूछे छ कन के हम तोरा घिचियौ साइन दै छ आई इहा के के पूछे छ धोती खोल देबै बुढ़वा के धोती खोल देबै रे बेइज्जती नहीं कर रे। अब का ला अरे बा हम तोरा हम नहीं हम कपार चल तू चल छोड़ बोल रे चल ना तक तो हमरा मार। बंसिया बजाबै छै सैया दिल धारा काबै छै सैया हमरा उ बुलाबै छै नदिया किनारे रे रे जी पियाबा के मीठी रे बोली मनवा में मिश्री घोली हमरा उ बुलाबै छै नदिया किनारे रे जी। ये कहाँ गेलियै ये? हाँ बुझ पर अंगना में कोई आयल छै की आवाज में दऽ रहल छै देखै छी कनी। आइलो आइलो के छी रुकू बुझके आबि गेलै। गे दाइ गे दाइ कहाँ चलि गेलै भोरे भोरे जखन साका गदा पारै छियै आ पता नहि कहाँ गेलै। नेक्सर की दाइ आहा ये गे दाइ हम कहै छी के आवाज दै नहि दै बर्तन माजे छलियै। ये खलार भोरे भोरे त बर्तन मे जे चलि जाइ छियै आर कहीं के नींद नहि आबै सासुर में जे नैहर दौड़ के भागि जाइ छियै। किया अहाँ के फैल रहै दुआ ता पर गांव में जहन भौजाइ सब रहतै फैलोरी से हम नहि नहिरा सकलियै। आबल करू नीक लगै अहाँ आबैत रहै छी त सबके हँसबैत रहै छी। बुझ ई सब की छै? ई सब की छै? अहाँ के छठि पाबनि नहीं ने होइया? से त नहीं होइ छै। माय कहलकै दिया चौरा पट्टी वाली के किया त झुना लाल काका छै मंगला भैया छै सबके दे देबे तनका तनका खाइ ले। मंगला भैया अहाँ के मंगला भैया के खाय के फुर्सत होते जे हम घर में देबे खाइ ले? किया मंगला सरकार सुति के उठे सूट बूट लगा शर्ट पैंट आ कलेक्टर जी का निकले मोटरसाइकिल ल क। ओ महारानी के मन के भरि दिन हमरे में चिपकल रहे के तो सबके मन रहे ना कि घर वाला साथ रहे। भौजी की किया सरकार टाइम नहीं दै अहाँ के की? अगर टाइम जे दीती त अखन तक दोसर नहीं भेल रहता। ओहो त हिनका मन है दोसर आर चाही और नहीं त की त एकेटा रहता है। एगो बेटा है त एगो चाहे छै बेटी रहे। ई बात त ठीक है एगो बेटा एगो बेटी हर घर में होय के चाही। कहला में ने छोटा परिवार सुखित परिवार। अरे देखियो भौजी हमरा ससुर में हमरा दियादनी होते पितियत ना 8 गो धिया पुता है बुझलियै। आ हे केकरो कपड़ा नहीं केकरो कुछ नहीं कोई खाय बीत के नहीं कोई किछियो नहीं कोई पढ़ाई नहीं लिखाई। ई नीक लगे कोई गाँव के लोग कहै छै दर जे कते बाल बच्चा जलमा लेलकै आ माय पीछे पीछे ढंगरे घी घा करै छै। एके गो बेटा है त कते नीक है ओकरे पढ़बै लिखेबै त नीक रहत। से त हमरो सोचिया दाइ कि अपन बेटा के पढ़ा लिखा क कोई नीक ऑफिसर बनाए। बड़का अफसर बनत ने बेटा भरि चौरी में जे लुकायल छले हमरा दबाबै दबाबै तंग क देलक। हां चौरी में लुकायल छले। चौरी में लुकायल? हां पूछो न पहिले कते बदमाशी केलक हमसे। अरे की बात छै? पढ़ाई जाती तोरा पढ़े जाय के नाम पर बोखार किया लग जाय छौ रे? दादा मारलक हमला। तो छोड़ दब रे कहै छी दाइ एगो धिया पुता एगो हमरा पेड़ के रख दे है जे बुझे कि पढ़ के बेरा भेलै कि घर से भागि जा। चोरी चाचर में जाके धान खेती में नुका धिया पुता शरारती होइबे करै छै भौजी, की करबै, बच्चा कनका धिया पुता में नटखट होइबे करै छै। जाय दियौ, छोड़ दियौ, कोई बात नहीं। आब एकरा तैयार क के हम स्कूल भेजबे टा करबै। अगला सजा के स्कूल हम नहीं जेबै माय गे, हमरा पेट में दर्द होइया। दर्द होई हां, अखन तोहर दर्द हम ठीक कर देबौ। ठीक करिया, ठीक करिया, करिया जेबी पढ़े जेबै हे हरदम हे हे हम खेत त खो। हां पुला का जेबै केला त खो ने, जते खेले तते खो, खाइला मना दै छै। हम पुला थाली देबै त खो ने, कते खेबै पूरे खाइए जेबै हम सबटा। बाबूजी हां हिनका कहै छियन एकरा के तैयार क दै छियै आ जाके स्कूल छोड़ि आबथुन। पेर सब काम हमे ही करू की? हां अहाँ जते बुझाइ छियै तते उम्हर से तबाह करू, हमरा धान काटे के से समय अथी छै। हे भगवान, धान काटबै तब ने गहूम कहनाइ काटबै। दाइ दुर्लभे छै, कोनो बात कहै झटकर के उठै छै। काका सब दिन से एहन है खिसियाय आदमी। हम केना ने खिसियेबै से कहू। आ गोर लगै छै काका। कोई बात नहीं, हिनका धाने काटे जाय के छै ना, लौ थसुआ धान काटबै तब ने अथी बाउ करबै, गहूम बाउ आ मसुरी बाउ सब करबै। ई त पहिले निकल जा चल। हम जाइ छै माय गे, दादा त कोन अथी आ घर वाला के कोनो ध्यान छै काम धाम पर? त ई बात हम कहिया ई नहीं सिखाब सकै छथिन कि खेती बाड़ी में हमर हाथ बटा, हम ही कहिया। उ त एक नंबर हरामी है, काम धाम पर कोई नहीं जाय। अच्छा न बेटा पर ध्यान दै छै एकरा की कोनो छै। हम चलिए दादा तोला धान काट देबा। मारबा हम के तोरा भाई पढ़ाई के कहीं समझ रे। तू त चुप रह, हरदम हमरे सब काम करबैत रहल। मालवे कर दादा घर में दाइ केकरो जे कुछो कहियो त एहने बाजत एहने बाजत, की कहै छी? अरे सब घर में एहने बूढ़ छल सूढ़ नाचिते करै छै। हमर ससुर त आरो बाप रे एके टांगे नचैत रहै छी। कनका खाना में लेट हो जाय छै, नाश्ता पानी में कोनो चीज में काई काई बुढ़वा करैत रहै छै। काई काई करे है कि बजा के खा जाय है, देखै नै छियै एम्हर करू अखन तक त खाना पीना नै बनल है। हम नै ने बजबै छियै तोला। तू त यार हमरा मार के खा जेबे, कहियो सोध लेबे तू, हमरा सोध लेबे। ये भौजी ई पकड़ भौजी। हां त ठीक है, हे हमरा दे नहीं में जे आया सुन ना, अबै नै छी हमरा एनी घुमै उमै ला। अरे दाइ कनिया बहुरिया छै, कतौ निकले त लाज लगैत रहैया। मैं गे एगो छियो लोक भागै छियो, छियो लोक। अच्छा जो पढ़ै छियै, अगर आइ कतौ गेली त छोरा पाती पाती दागि देबो। गेलै हमर बेटा त महारानी। हां आप बताओ कनी अपन सैया जी के हाल खबर। सैया जी के हाल खबर? हाँ। त सुनियो ना। आ सैया जी, सैया जी, अच्छा? सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। एक नंबर के मन करे। आप फोन क्यों नहीं करते हैं? हाँ? अरे आप फोन नहीं करते हैं तो मेरा मन नहीं लगता रहता है। पहले कितना फोन करते थे, अब बिल्कुल ही भूलते जा रहे हैं। मोहब्बत क्यों कम हो रहा है बताइए ना। पता है मेरी बीवी मेरे पर निगरानी करती रहती है, हमेशा मेरे पीछे लगी रहती है। पता है आपको, आपने फोन नहीं किया तो रात में मैंने खाना भी नहीं खाया और मेरा मन घबराते रहा कि मेरा डार्लिंग फोन क्यों नहीं किया। शायद आपको पता नहीं है कि मैं आपसे कितनी मोहब्बत करती हूँ। अरे दूरी क्यों बना लिए हैं? अरे पहले कितना हमसे प्यार करते थे, अब धीरे धीरे प्यार कम होते जा रहा है। देखो जैसे मैं प्यार पहले करता था वैसे मैं तुमसे हमेशा प्यार करता रहूँगा, बस तुम हम पे विश्वास बनाए रखो। मंगला प्याल बला अलबीला है, टिल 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 चाल दिल का खेला है, टिल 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 जाने क्या हुआ है मुझे जिया बेकलाल, देखा हूँ पहली बार। तोरी बहिन, ई तो हमर बाबू छे, बुझा हमर बाबू कोन छोली छे मिल रहल छे? हैं? अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो मोटरसाइकिल से तुमको कभी ना घुमाते। कथी पर घुमाते? सीधे प्लेन पर घुमाते। अच्छा हाँ। हे बाप के आलुआ, मैं के कहियो टेम्पू में नहीं घुमेल के, आई छोली के प्लेन में घूमे थे, प्लेन में। डार्लिंग हाँ। आपके बाहों में कितना सुकून मिल रहा है। बोले कि वो लड़का कौन है? अपने बाप हमर बाबू हमरा बुझाए देख लेलकै, आइ बुझाता एना कहने छी हमले छी हमले घरे पर चल जाइ छी, अभी स्कूल नहीं जाब आ छपटा बात जाके माय के बता दै छी। हाँ ठीक रहते। अरे चल हट हट। क्या हुआ डार्लिंग? डार्लिंग? अरे वो जो देख रहा था वो मेरा बेटा था ना। आपका बेटा था? हाँ, सब कुछ देख लिया। अब क्या होगा? अब क्या होगा तो ऊपर वाला ही हमको बताएगा। अब जाकर खाना पीना बुझियो भैया गेले। आय बेटा हमर भुखले स्कूल गेल छल हम पढ़ै ले, बाबूजी गेल छथिन धान काट, सब गोटे आब एते गरम गरम खाना खा लेते तब जाकर हम निचैन भ जाब। आ ओहो अपने दिन काज बसत खाना पीना खा लेती, कियाकि जब तक पुरुख पात घर में खाना पीना नहीं खैने रहै छै त मौगी मेहर के रहै चिंता लगले कखनी खेतै नहीं खेतै तब जाकर हम खायब। कियाकि पुरुख पात के बिना खाना खुएले केना महिला खा लेतै? आय केना के मौगी मेहर खा लेतै? हमरा सबके मिथिला में एहन संस्कार नहीं है। पहले सबटा घर के लोग सब खा ले तब जाकर कनिया मनिया खाई। अब खाना तो बन गेल, खेनहार अयतै तब न खुआ के हम फिरिया भ जेती। की बात रे? कहियो की हम एगो चीज देखलिए। कथी देखलिए तू? ओ सही बात कहै छो, जे भी बात कहबो सब छठ कहबो, आ छठ के अलावा कुछ नहीं कहबो। अरे कथी देखलिए कथी तू छठ कहबे? कहियो की ने कथी? बाबू कह के जायो न तोला जे हम काज पर जाइ छी। हां, ई काज पर नहीं जाए है बाबू। काज पर जाए त कहां जाय छै? ए देखलियो एगो छौरी के साथे मिले छलो। छौरी के साथे मिले छलो? ओ तुला हमला बात पर यकीन नहीं है तो हम बुझै छियै, लेकिन हम जे देखलिए चाह कहै छियो। ई तो की बाजि रहल छी? सही बात कहै छो my गे। हे एतबे न की कहियो my, छोली के देखलिए अपना बाबू के गला मिले, आ बाबू की कहै छलै तुमको हम प्लेन में घुमाएंगे। प्लेन में घुमाएंगे? ओ रेस्टोरेंट में खिलाएंगे खाना, जे कहै छलै। हे भगवान, ई की बाजि रहल छै छोरा? हमर घर वाला और कोई लड़की के साथे? नहीं, ई नहीं भ सकै है। तू झूठ बाजै छी। अरे तोहर बाबूजी एना केना कर सकै छै? आँय तू धिया पुता छी, तोरा कुछ बुझे साझा नहीं आबै छौ। आँय के भले हम धिया पुता छियै, लेकिन जे देखलियो चाह कहै छियो तोला। चुप तो, इएह सब देखै जाइ छी, इएह सब करै जाइ छी। एहन कुछो नहीं होते, भ सके किनको से काज से बात करैत होते, कोनो काज जरूर होते। हाँ, हमर घर वाला एहन नहीं कर सके हमरा साथे, हमरा उ धोखा में कहियो नहीं रखते। नहीं, एहन नहीं भ सके है, बिल्कुल नहीं भ सके है। चल चल तू खाना खो। धिया पुता के बात पर हम एना विश्वास कऽ कऽ अपन घर वाला पर शक करबै तो गलत होते। कोनो भी बात जानबे बुझबे अपने से तेकर बाद कुछो। चुप रह तू, नहीं भ सके एहन। आइ काल्हि के पुतहु केहन आबि गेलै से नहि कहै, एको रत्ती चैक नहि छै हमरा पुतहु के। चाहो लऽ के अयती ते आ सेहो नहि चैक छै। दाइ। हाँ काका, देखै छी हमरा पुतहु के एको रत्ती चैक दै छै काम धाम पर। आइ तोरा एहन तू नैहरो में काम करै छी आ ससुरो में काम करै छी। आइ एहन भाई हमर पुतहु छेबे नहि करे, एहन रहिती तब ने बुझती के खूब काम करै छी। काका सब औरत एक जैसा नहीं होई है। अरे एगो औरत रहतो से घरो में काम करतो बाहरो काम करतो, आ एगो रहतो तो घरे भर काम करतो। तोर पुतहु खराब ने काका, बड़ा नीक है बेचारी रहे। कना ने खराब छै, सब काम में ने खाली चाय के दबाक चाही कि नहीं दबाक चाही दाइ से कहतू। आइ हो काका, तू जना करै छी सब काम, हमरा चाहिए ओना कि नहीं चाही? आइ हो भौजी कम काम करे है, देखै छी बेचारी बर्तन बासन अंगना घर कलौ भनसा कपड़ा लत्ता सब को त करबे करे है घरे। अंगना में कते छै, 2 घंटा के काम छै कि नहीं छै? तोरा जे त हमरा मिलती त पुतहु त बड़ हम मानदान करती। काका भौजी बड़ा नीक है, कते हंसमुख है। जा छै अंगना में त हे कहते दाइ बैठू न, ए खा उलू त जाब। बड़ा नीक तोर पुतहु हो काका। तू केना बुझै छी हमर पुतहु छै, रहै छी हम त तू बुझबिही एते से कह। काका तू टेंशन नहीं ला, धाने कटवाबे के ना। हां टेंशन केना लेलू, सब चीज के सीजन होइ छै कि नहीं होइ छै? अखन गहूम बाउ के छै सीजन आ मौसरी सब बाउ के सीजन छै कि नहीं छै? उ त हेबे करे, हालेरी धान काटबू तबे ना खेती जोतते त गेहूं बाग होते। त अकेले हम कते कटिए दाइ से कह। हां तू कनी मदद कऽ लै छी, किया ने तू एलही कनी कहलियो त कि नहीं? मदद के कोन बात है, हम काटबा हमरा धान के बोझा देबह बोनि देबह। तू हो जाइ छी अगना त समझाबै छी कनियो, हां सब काम देखै ले। आइ हो समझाल ओकरा जाहे जकरा पास कोई चीज के अकिल नहीं रहे है, ओकरा त अपने हर चीज के अकिल कूट कूट के भरल है। बेचारी की करब, आब धान उन ले जात होबो कटवा अटवा के फटकैत होते, सब कुछ उड़ा पुरा के रखैत होते, ओकरो कहूँ टाइम मिललै या? अखन त चाह लऽ के लेहन, चाह पीबी तू? हाँ काका चाय पीबे नहीं त। ठीक छै, तू धान काट घर पर से हम चाह लऽ के आबै छी। हाँ काका, एक बोतल पानियो ले ले। अच्छा, ले लेबो। बड़ा थकान भऽ जाए काम काज करे। ने देखी ना बाबू येलो। हाँ बताई ना तो। आइए की बात, किया गुमसुम बैसल छी? आन दिन हम काम पर से आबै छली तऽ लोटा में पानि लऽ के आबै छली कि पानि पी लिया, आइ एको बेर बजबो नहि करै छी। हाँ सब दिन के दिन एके रंग नहीं रहे है, समय मौसम और इंसान हमेशा बदलत रहे है। अरे के बदल गेले हन? आँय के बदल गेले हन? हम बदल गेलिए हन, ई छोरा बदल गेलै, अहाँ बदल गेलिए, और के बदलते? ई की बजै छी अहाँ उल्टा पुल्टा बात सब? आँय हमरा खुद नहीं पता कि हम की बाजि रहल छियै। तऽ की भऽ गेलै तोरा मम्मी के? हम की जाने गेलियै। आ तू यहाँ पर की करै छी? स्कूल नहि गेलही? नहीं नहीं गेलियै। हम ही नहीं कहले जाय ला। आँय अरे नहीं कोई, कम से कम बेटा तो साथ में रहत ना, अकेले को के घर में रहै छी से केकरो तो हमरा से मतलबे नहीं छै, लेकिन कम से कम बेटो के साथ में नहीं राखू। मर हर जा हर जा के देखतै, उ छोरा से देखबो करतै। ठीक है, पढ़ाई लिखाई छोड़ा के अपना पास रखने रहियो, वैसे एकर भविष्य बनि जेतै, पढ़ लिख के बड़का विद्वान बनि जेतै। अहाँ के कहिया से एकर भविष्य के चिंता होए लागल? कहिया से? आँय सुति के उठै छी भोरे निकल जाइ छी काज पर, कतऽ है बेटा, कतऽ है घरवाली, की है घर में नहीं है घर में, से कोई चिंता रहे सब चीज के? नहीं, घर में बैसल रहिए, वैसे हमरा पेट भरि जेतै। अहाँ से तऽ मुँहे लगनाइ बेकार है। लिया कपड़ा गंदा भऽ गेलै, एकरा धो देबै। नहीं चुनालाल, हाँ घर में खाना लऽ के ले, पकड़ू एकरा। हाँ तो नौकरानी रह गेलिए, नौकरानी खाली घर के बस से नौकरानी छियै हम। आगे खाय ला दी गेल बाबू के, जो जाके दही य, दही गा ठीक है, खाय ला दही य, खाय ला दही य। आँय खाली नौकर बन कर रह गेल छी घर में हम, खाली नौकर बन, यहाँ खाली कपड़ा लत्ता धो आ खाली घर के खाना बनाओ आ बस एतबे काम है हमर, घर अंगना के काम है और कुछो नहीं। ई की छै? की तऽ है की? ई तऽ लगे जेना कोई लिपस्टिक के निशान छै, लगे नहीं छै, ई तऽ पूरा लिपस्टिक के निशान छै। हे भगवान, हमर बेटा चुनलाल कहै छलै कि ओ बात सही तऽ नहीं छै। सब घर में बैसल ये आ चाह में फुफड़ी हमरा पड़ैया है, चाह लऽ के गेली है। बाबूजी हिनका से हमरा बात करबा के ये, हम तुरंत की बात ये? हम तुरंत पहिले हमरा तो मन नहीं करे घर में रह के, मन नहीं की बात ये से मन नहीं करे? कुछ नहीं पुराया। की बाजू, की बात ये? कुछ नहीं पुराया हमरा, की बात छै? हां हिनकर बेटा ना कोनो छोरी के चक्कर में छै, गलत रास्ता पर जा रहल छै। ई की बाजि रहल छी अहाँ? हम सही कहि रहल छी। सही बात छै। पहिले हिनकर पता चुनालाल कहलकै तऽ हम नहि विश्वास केलियै ओकरा बात पर, हम कहलियै छोरा झूठ बजे, लेकिन ई देख तो शर्ट पर पूरा लिपस्टिक के निशान छै। कनि देखिए तो, देखथुन ना। नहीं तऽ रंग के निशान छै। नहीं बाबूजी, ई रंग के निशान सहिए में रंग के निशान छै, कथी लए शक करै छी? हम औरत छियै और हम लिपस्टिक के नहीं पहचानबै, ई बात भइए नहीं सके, ई लिपस्टिक के निशान छै। देखथुन हम हल्ला गुल्ला एहि दुआरे नहि करऽ चाहै छियै, अगर हम हल्ला गुल्ला करबै कुछ बजबै तऽ हिनकर इज्जत मान प्रतिष्ठा पूरा मिट्टी में मिल जतन, मिट्टी में, ताहि दुआरे हम मुँह बंद कऽ छी। लेकिन बाबूजी समझाबथुन अपना बेटा के, हमर घर वाला कोई दोसर लड़की साथ रहतै हम ई कखनो बर्दाश्त नहीं कर सकै छी। अगर एहन रहतै ना तऽ हम ई घर छोड़ि कऽ चलि जेबै, हम ई घर छोड़ि कऽ। ई बहिनी हमर पुतोहु कहि रहल छै सही छै कि गलत छै से नहीं कहि, हमरा पुछबाक चाही। रे हाँ बाबू, हमर भाई कला बात तो लिया तोरिया लै छ तू, जादे तू बुझै छ रे। अरे मुंह पोछबै कंदा ना, कथी तोरिया? की कह, की बात? की बात कहियो? की तोहर कनिया तोहर शिकायत कहै छु। बुढ़वा गेलै समझाबै ला अपन बेटा के, आँय कतबो समझौला से माने वाला है, अपन आदत से बाजावे वाला है। आँय जेकरा अते नम्हर धिया पुता रहते से मर्दवा एहन किरदानी करता। घर परिवार पर ध्यान रखना छोड़ के आ दोसर छोरी मुगी के पीछे पड़ते, दोसर छोरी मुगी के छट छट करते, जुआन छोरा जी का छट छट करते। आय केहन भ गेलै से नहीं जाए, कपाल फोड़ै छी अपने, माथा पीटै छी हम कि केहन घर वाला हमर भ गेल। बाबू कोनो बात जे हमर कनिया कहि रहल छ ना पूरा पूरी गलत छै। गलत छै की हम बुझै की गलत छै रे? लिपस्टिक लागल छलो शर्ट में। लिपस्टिक लागल छलै शर्ट में? अरे तोरी के कहीं हमर डार्लिंग हमरा से गला मिले छलै, कहीं ओकर लिपस्टिक त नहीं हमरा शर्ट में लागि गेलै। मुंह देखा चोर जी का चकुआइ जे छै, लगै के चोरवा कहीं कहीं तो लगै के सच्चाई भ गेल चले सामने ना पकड़ा गेलै ना, तै दुआरे चोर जी का चकुआइ छी, चोर जी का जे पड़ै है सब बात कहीं हमरा कनिया के त नहीं पता चल गेलै। हे भगवान आब की हेतै नहीं हेतै से नहीं जाए। हेतै कथी, जहिया अगर अपना आँख से देख लेलिए ना तहिया तो मटिया तेल ढार के आग लगा देबै मनसा के, या तो अपने आग लगा लेबै मटिया तेल ढार के हम। जा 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 भौजी, अरे ओकरा कथी मटिया तेल धऽ के आग लगबै, पूरा चाय यहाँ उझिल देलियै। की कहै छी, माथा हमर खराब यऽ, आँय एक जगह हमर दिमाग ने। की कहै छी अहाँ, लिया पकड़ू चाय। कहियो तऽ आइए दाय, अपने कहियो हम कथू में कम छी केकरो से? आय हम सुंदर नहीं छियै कि हम अहाँ भैया के माने नहीं छियै? आँय आ से हमरा छोड़ के दोसर छोरी साथे रहै, अब कहियो वही। देखू भौजी, कोनो बात आँख से देखी आ कान से सुनी तभी विश्वास करी। अरे की चूना लाल हमर बेटा वो अपना आँख से देखल के हमरा आके कहल के घर पर, त कथी धिया पुता झूठ बजतै? वो अपना बाप के नहीं चिन्है है, आँय जहाँ देखते सेहा न कहतै। कहली भौजी ई बात हम नहीं कहै छी जे अहाँ झूठ बोले छी चाहे चूना लाल झूठ बोले है। अरे भैया फैक्ट्री में काम करे छी, होते वही में के कोनो छौरी कहले होते कनका पहुंचा देला, पहुंचाबैत रहले होत। चलू अहाँ के बात हम मानै छी, आँय लेकिन शर्ट में जे लिपस्टिक लागल रहे औरत के वो कहाँ से लग गेलै? अरे भौजी काम काज करे के चक्कर में पेंट उंट लाग गेल होते शर्ट पर। हाँ ये दाई हमरा माथा पर कतौ बेवकूफ लिखल या? आँय हम बेवकूफ नजर आबै छी अहाँ के? हम लिपस्टिक नहीं पहचानबै, कथी हम औरत नहीं छियै, लिपस्टिक नहीं लगबै छी हम। तब भौजी अहाँ की सोचै छी, की फैसला लेबै? हम की सोचै छियै, बस अपना आँख से जहिया हम देख लेबै ना तहिया तहिया तऽ ओ रहतै या हम रहबै। बाप के यलुआ बाबू कोनो काज करते तऽ तोला देखा के कहतू नहीं आ तोला कह के कहतू जे हम जा रहल छी काज करे ला, ओकरा से मिले ला बात कले है। गे गे पियकला के बेटी गे कोनो काज कली तऽ दिमाग से कली। हाय रे तू हमरा कह पियकला के बेटी मारबो थपी मुँह घुमा देबो हम, कथी रे? ये हमल कहे के मतलब छो बाबू के पकड़े के छो तो दिमाग लगा के पकड़ही तकर बादे कोनो बाबू पकड़े तू। अरे हमरे जलवल हमरे सिखाबै छै बुझा? आँय हमरा बुझ नहीं आबै छै जे तू हमरा सिखाबै ले? हां एहि मामला में तोला ठीके नहीं बुझाय आबै छौ, अगर बुझ अयतो तो एते दिन में पता चलि गेल रहितो, ओहो हम कहलियो तकर बाद जाके तोला पता चललो। चललो ना तू तो चुप रह, आब हमरा की करे के है नहीं करे के है से तू हमरा पर छोड़ दही, हमरा पर छोड़ दही। देखी अब आगे आगे हम की करे छियै। मेरे सपना में आई लाल परी। कहाँ जाइ छियै या? काज पर। काज पर? हाँ नहीं जाय पड़ते काज पर। से किया? किया कि हमर माय के मन खराब है, हम नैहर जा रहल छी। कर माय के मन खराब ही नैहर जेते? अरे बाप रे बाप कहली जे अचानक केना प्लान बनि गेलै का? अरे हमर माय के मन खराब है छला के लका हम नैहर जा रहल छी। कते दिन के लिए? जब तक नहीं तब तक अहाँ अकेले घरे पर रहबै आ घर संभारबै। पैसा के जोड़ी है, लिया किछ पैसा रख लिया। आयो बाबू कान दिना में पैसा मांगे छला त देबो नहीं कले छला, आइ मैं नैहर जाला है त तू पाइ दै छक अपने मने। जे बड़का बात करी न त बीच में नहीं बजे के चाही, सबटा बात तू ही करी हन माय के, करी न सबटा बात के कर के सबटा तू ही सार हमर जिंदगी बर्बाद कर रखल। अब नानी गाँव जाए है मन खराब है त ओमे त दवाई दिन में पैसा लगबे करतै कर। लिया राखू कुछ पैसा और जरूरी पड़तै त कहब त मोबाइल पर भेज देबै। के कहली किछ ज्यादा खुश भ रहल छी अहाँ? ना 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 खुशी के कोन बात है, गम त गम होइ छै ने, गम होइ छै ने अहाँ के में हमर में, हमर में अहाँ के में। बकवास कनि कम करू। तू की देखै छै? बेग उठा चल न, बेग उठा न आना। तोरी बहिनी कखनी घर से निकलत कि हम चैन के जिंदगी जियब, जल्दी निकलबो नहीं करे। चल जल्दी चल, टेम्पू पकड़ दे, पकड़ चल। कल जाइ छियै? किया नहीं जाओ? नहीं उहे कहली कने। नहीं नहीं कहबे आ त नहीं हो जेबै। नहीं नहीं देखियो इमरजेंसी है, मन खराब है त जाय त पड़बे करते ना। जाय पड़बे करते। ठीक है कते दिन रहबै? किया जिंदगी भर ओते रह जाओ नहीं रे में? नहीं नहीं बस ओनाहिते पूछे छली। खापी प्रेम कनी कम करू भोग जाके चल चल। अरे तोरी बहनी हमरा अखनो एकरा पर विश्वास नहीं भरल है कि सही में ई नहिरा जा रहल कि नहीं जा रहल। एकरा पीछा करे पड़ते, देखै छी आगे जाके। आइ गे my छै में नानी के मन खिलाफ छै। तू अपन मुंह बंद क के राख न, बंद क के राख न, किया बकर बकर करे छै? नहीं गे मन खराब छै नहीं छै नहीं की छै नहीं छै, तोरा ओइसे कोनो मतलब नहीं हो। त बात हमरा किछ समझ में नहीं आयल, एकाएक नानी गाँव जा रहल छियै। तोरा समझे के जरूरियो नहीं छौ, किया कि की करे छियै की होतै उ सिर्फ और सिर्फ हमरे पता है और केकरो नहीं। मुंह बंद क के चुपचाप चल तू जा। हाँ हमरा नहीं विश्वास होइ छल कि मोगी कहियो नहिरा जेतै, लेकिन आब हमरा विश्वास भ गेल कि मोगी सही में नहिरा जा रहल है। आब हमर त घर खाली भ गेलै। डार्लिंग के फोन करबे आ घर पर बजेबै आ तब दुनू गोटा हम रहबै, हमर डार्लिंग लगतै आ तब दुनू गोटा मिलके प्यार मोहब्बत करबै आ तब गाना गेबै, हम खुल के करेंगे प्यार किसी से अब नहीं डरना। और गाना नै छै, कनिया चल गेलै नहिरा आ तो कखन के औतै आ से नै के आ घर के से खुले छोड़ देलकै हर आ चोर बनोर आबि जेतै आ तो बतियेतै। दिन राति से हमरा ओकरा पड़त, 24 घंटा ड्यूटी हमरा दिअ पड़त। अपने चल गेल नहिरा एको बेर हमरा कह के गेल हो। डार्लिंग हाँ चौकी पे तो आपका पापा सोए हुए हैं, कैसे जाएंगे अंदर? अरे उसके लिए तुम टेंशन मत लो, टेंशन मत लो, इसको और लो ठीक है। तुम यहीं पे नुका के रहो। अरे कैसे कर रहे हैं? बाबू के छै समाना के छै रे? बाबू हम छे तोर बेटा मंगला, कल एता जे सुतल छ खेत में जाके धान झरा ली त ने। घर सब फूलल छै अगना सब के रोकते तो से को। अरे त हम छिए ना घर में रहे के लेल। तू रहबी? हाँ। अच्छा एगो बात कहै छु, कनिया किया गेलो नहिरा? अरे ओकर my के मन खराब भ गेलै, अचानक फोन एलै त कहल के जाइ छी हम नहिरा। त तू जा खेत में धान झरा लिहा, हम घर पर रहै छी, हम छुट्टी ल के लिए हन एता पर। कतौ जइहे ने अगने में रहिहे। कतौ ने जेबै, हम अगने में रहबै। तू जा। इने से कमरो चल जेहे, घर द्वार खुलले छै। अरे तू जा ना। ठीक छै हम जाइ छियौ। डार्लिंग चले गए आपके पापा। सुनिए ना, अगर आ जाएगा तो फिर क्या कीजिएगा? अरे अब नहीं आएगा बूढ़ा, अब जाएगा खेत में धान समटेगा झाड़ेगा और धान उठाएगा उसके बाद ना। चलो अंदर चलते हैं। बोले चलिए अब अंदर। ले गई बाबू जो छोली छाते घर में घुस गेलो। घुस गेला? हाँ। कनिया ई सब की भ रहल छै? अखनो हिनका कहानी समझ में नहीं एलन। आय कहानी तो हमरो समझ में नहीं आयल। हम समझाबै छै सबके की केना भेलै। मैं जे नैहर जाय के बहाना केलकै। हाँ जे मैं बाबू के स्पॉट पर पकड़ै दुआरे बहाना केलकै जे हम नैहर जा रहल छी, तब ने बाबू अपन कलनामा देखेतै। आ जखनते अपन कलनामा देखेतै तखनते मैं स्पॉट पर पकड़ लेतै बाबू के। ओ से बात छै। तोलो सबके जेना जेना कहलका मैं तेना तेना तू सब केलक ना। हम तो करबे केलिए। स्पॉट पर बाबू धरा गेलै। आब आब देखक मैं की की कऽ लै छै बाबू के साथे। की की करबै कि मर्दवा जे सपनों में कहियो नहीं सोचने होतै उ आइ घर में तांडव होतै तांडव। अरे हटो ना यहाँ सब, जाओ ना हटो। गई दाई कनी रोज हमरा पुतौ के गई डांड फाड़ दे हमरा बेटा के। जेहन तोरा बेटा के करनी है ना कनी रोक ले। ठीक है जाइ छी गिदा गिदा। डार्लिंग आज कितना अच्छा लग रहा है, इतना दिन मिले लेकिन इतना सुकून नहीं मिला, आज कुछ ज्यादा ही सुकून मिल रहा है। हम तो चाहते हैं कि जन्म जन्म तक हम दोनों ऐसे ही साथ रहें और कभी जुदा ना हो। डार्लिंग हमेशा जन्म जन्म तक दोनों आदमी साथ रहेंगे। हम जन्म जन्म तक साथ रहो ना तब जाके साथ रहे तू दोनों। हाय अरे केहन भ गेलिए आके धोची हमरे घर में घुस के हमरे बिस्तर पर हमरे घर में के साथ की करै छी तू? की करै छी? बाहर निकल, बाहर निकल तू पहले, बाहर निकल। हमरे बुलावा भाग हम घर से, हमरा घर में घुस के सोते हमरे घर में के साथ रास मिला होता बुझले, रास मिला बाहर निकल। की बुझा छी तू? अरे मार के बजे ना रे चल तू। डार्लिंग डार्लिंग खत्म कऽ देबै संग कहीं के। ए तू पागल भऽ गेल छली, ई की करल जाइ छली? अब उ तो तू सब रोक देल होता दुआरे, नहीं तो ओकरा काट देतिए, खत्म कर देतिए हम, खत्म। डार्लिंग तुमको चोट भी लगा? चोट चोट तो मुझे दिल में लगा है, लेकिन ये कुत्ते कमीनों के मैं छोड़ूंगी नहीं, यहीं पर धरती में दफना दूंगी, दफना दूंगी और इससे मैं बदला लेकर रहूंगी। केकरा कहली कुत्ती कमीन? के है कुत्ती कमीन? कुत्ती कमीन त तू छही, एक नंबर के लोफर इंसान, जेकर घर से घोछी केकरा कहै छी कुत्ती कमीन? ओकरा घर में केकरा घर लाके अपनिया ले लिया आ उहे कुत्ती कमीन है। कुत्ती कमीन त तू छी। अरे, तोरा क्या कल हमारे घर में आवे, निकल हमारे घर से। हो? ज्यादा अम्मा माय बारे के कोशिश नहीं कर, के गलो तोरा बजबे? तोरा त लात जुत्ता लागे के चाही, चप्पल जुत्ता लागे के। छी, एहने कहीं मर्द भेलै एते सुंदर घर आली के छोड़ के आई मोटकी के पीछे तू दीवाना भेल छा। हम की करबे नहीं करबे तू हमरा पर छोड़ दे, ज्यादा बीच में तू दी हो रानी नहीं बन। आ देखी आइ क्या हम बियाह करबे एकरा से, एकरा से बियाह करबे। हाँ, कर लिया यहाँ शादी कर लिया, हाँ अब नहीं रोका वहाँ के हम। सरबा एते गो बेटा छौ त का जे शादी करबी रे? हाँ हम करबे एकरा से विवाह। रे भाई पगला गेली तू रे। हाँ हम पागल भ गेलियै, रे भाई, पगला। हमरा जे मन में एतै से हम करबै। बाबूजी कुछ नहीं कहथुन, जब हिनकर बेटा के खुशी विवाह में छे एकरा से शादी करे में त करा देथुन, की होता हर बात रहले हमर, हम त केकरो बर्तन उर्तन धो के अपन जिंदगी गुजार ले, कहुना अपन जिंदगी काट ले। हर बात रहले हमर बेटा के, हमर बेटा अकेले कोना रहता। कोई बात नहीं बाबूजी, एकरो कोनो होटल में हम काज लगा देबे, होते अपन काम धंधा करते, हाँ होते रहते कहते की होते ब्याह होते ना, जे सपना देखने चलिए अपन बेटा का ना ऑफिसर बनाब कलेक्टर बनाब, से सपना खाली पूरा नहीं होते। की होते जेकरा पर बाप के सही नहीं रहते तो कलेक्टर कहाँ से बनता? शायद हम ही कुछ कमी करी, हमरा प्यार में कोई कमी चले ते दुआरे ता इनकर बेटा हमरा छोड़ कर और दोसर लड़की से शादी करा जा रहा छे, और कमी कोना नहीं रहते। हम लिए गांव देहात के ये 12 हाथ के सारे पहर कर वाली, और ये लड़की हम मॉडर्न जमाना के जींस टी शर्ट पहरे वाली, तो साड़ी वाली भला के ना पसंद है, जींस वाली ना पसंद है। अरे समय से घर पर खाना पीना बना कर घर बना के दे चल कि हमार घर वाला काज पर जाए कहीं भूखल नहीं रह, और से घर वाला के अगर हम पसंद देने छी तो हमरा रख के करते। कोई बात नहीं, जे भी बात करी के खातिर हाथ जोड़ के माफी मांग रहल छी, माफ करब कि यहाँ के जिंदगी में दखल अंदाजी केलू हम। बाबू मुँह की तके चलो बैग लो, चलो यार। डार्लिंग क्या सुन रहे हैं? हाँ क्यों उसके बातों में आ रहे? इधर आई, इधर आई। क्या हम बोलते हैं कि आज की आज दोनों जनी शादी कर लेते हैं और दिल्ली में जाके अच्छा सा फ्लाइट ले लेंगे और वहीं दोनों मियाँ बीवी रहेंगे, और ये कचरा में तो मैं 1 मिनट भी नहीं रहूंगी। यहाँ का गांव घर का औरत देखते हैं साड़ी पहनती है और मुझे साड़ी पसंद नहीं है, वहीं दोनों आदमी रहेंगे और खुशी खुशी अपना जिंदगी बिताएंगे। हाँ अरे कैसी बात करती हो तुम, हम कैसे अपने बच्चा को छोड़ के जाएंगे, कैसे अपने बीवी को छोड़ के जाएंगे तुम्हारे साथ? अगर रहना है तो तुमको यहीं रहना पड़ेगा। अच्छा तो अभी भी आपके दिल में वो अभी भी बस रही है ना, और उसके लिए इतना प्यार। मैं तो कहती हूँ यहाँ का जमीन जत्था बेचकर और चलिए दिल्ली में रहते हैं, यहाँ रहने का जरूरत यहाँ नहीं का है। जमीन हम कैसे बेच देंगे? मेरे बाप दादा का जमीन हम कैसे बेच देंगे? अच्छा तो बाप दादा का जमीन है और मैं आपके लिए कुछ भी नहीं। अपना जब कत्ता जबी बेटा ये दुनिया बहुत बड़ा छे, कहूँ जाकर रह जेबे, कतौ रह लेबे। भौजी नहीं जाओ, झगड़ा लड़ाई केकरा नहीं हुए अपना दोनों परानी में, किया तो लोग घर छोड़ के चल जाता है। आ? दाई जब हमार घरे भला नहीं तो घर कहाँ से, कहाँ से घर? जकरा पर सरो सिंगार करे चले, जकरा पर गुमान करे चले, आई वह हमारे साथ नया तो घर में कोना के रहो, कोना के रहो, केकरा पर में रहो करोगे? जल्दी बताओ, जल्दी बताओ मेरे। अरे क्या बताएंगे हम, सारा बात बता ही दियो तो हम क्या बताएंगे? यही आखिरी फैसला है। हाँ यही मेरा आखिरी फैसला है। रहो अपने बीवी बाल बच्चा के साथ, कुत्ते कमीने में छोड़ कर जा रही हूँ। गाली मत दो। तुम भी गाली गाली दोगी तुम? गाली नहीं दो। गाली दोगी तुम? हाँ, निकल तो हमारी जिंदगी से। अरे नहीं रहूंगी तुम्हारे पास रह कभी मुझे क्या मिलेगा? हाँ? ऐसे कचरे घर में रहूंगी जहाँ पे औरत हाँ, नहीं चल चलती। निकल। अरे निकल रही हूँ, जा जा अपनी बीवी के साथ रहना। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तो हरी सजनिया, पग पग लिए जाओ तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाओ तोहरी बलैया, मगन अपनी धुन में रहे मोरा सैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। हर इंसान से ओकरा जिंदगी में एक न एक बेर गलती होबे करे छै, ताहि के मतलब ई नहीं कि ओकरा छोड़ के चलि जाय के चाही। ओकरा जे है सुधरो के मौका देबऽ के चाही। गलती कऽ कऽ जे इंसान माफी मांगि लिए ओकरा से बड़ा कोई इंसान नहीं होइ छै। ताहि दुआरे अहाँके माफ केलहुँ और मौका भी दऽ रहल छी, लेकिन आइ के बाद अहाँ जिंदगी में एहन दोबारा गलती कहियो नहीं कर, कहियो नहीं कर। आब एहन गलती कहियो नहीं हेतै, कहियो नहीं एहन गलती हेतै। पता है यहाँ के जब एक लड़की शादी कऽ कऽ नैहर से अपन सासुर अबै छै, अपन माँ बाप सब रिश्ता नाता छोड़ कऽ केकरा ऊपर, अपन पति के ऊपर, अपन पति पर विश्वास कऽ कऽ, और जब वह पति ओकरा साथे एहि तरह के व्यवहार करते तो फिर वो लड़की कहाँ जेते, केकरा सहारे अपन जिंदगी बीतेते। ताहि दुआरे एहन गलती कहियो नहीं करब जिंदगी में दोबारा। सब्सक्राइबर बाबू अहूँ सबके हाथ जोड़ के कहै छी, जाहि तरह के गलती हमर घर वाला केलखिन हँ ओहि तरह के गलती अहूँ सब कहियो नहीं कर, नहीं तो जिंदगी तबाह भऽ जायत, जिंदगी बिखरि जायत।